देखियौ कतेक मेघ लागल छै। आइ बहुत दिनके बाद हमर सबके गाँवमे आ प्रायः किनका किनका गाँवमे एहि ढङ्गके मौसममे बड़ा सुहाना लगै छै। आओर जतऽ लगनमे अगर शुभ काज हैत तऽ भगवान कनि उछन्नर करै छथिन। देखियौ मेघ सब कतेक छै लागल, जत्र कुत्र लागल छै, देख लियौ। एना मौसम तऽ बड्ड नीक लगै छै। जिनका घरमे काज छनि हुनका जरूर मोन धुक-धुक होइत हेतनि। आ वास्तविकता बात छै, केना नहि अहाँके धुक-धुकी हेतनि। जतऽ जग होइ छै ओहे जगह पर एहन एहन अबै छै। लेकिन जग छै जगदीशके, ताहि दुआरे मौसम देखियौ कतेक सुहाना छै। आ महादेव करथुन जे पानि तानि नहि होइ। एना पानि भेनाइ तऽ बहुत जरूरी छै, इम्हर पानि तानि नहि भेलैए, लेकिन भगवानसँ आग्रह करबनि जे आइ काल्हि जे लगन छै लोकके ओहिमे पानि नहि देथुन। देखियौ देखियौ कतेक, देख लियौ, हवो उठि गेल। है अकरी आबि जाउ, हवो उठि गेलै। आ आब हवा उठि गेलै तऽ मेघ चलि जायत। लेकिन मौसम बड़ा सुहाना लागि रहल अइ, बहुत आनन्ददायक लगै छै। भगवानसँ आग्रहो केलियनि जे पानि नहि दियौ, लेकिन पानि कनि कनिक देख लियौ, पानि भऽ रहल यऽ, देखा रहल यऽ। हल्के फुलके भगवान देलखिन, लेकिन आब शान्त कऽ दियौ भगवान, पानि देबै लगनके बादमे। बहुत कष्ट छै, जिनका घरमे काज हेतनि हुनका बहुत दिक्कत हेतनि। तैँ आब अपन भावट समेटि लिअ। देखियौ बारिशो भऽ रहल यऽ। भगवानके कहलियनि, भगवान नहि सुनलखिन।